तोरा जब इहे मर्जी हो ना कि हमर बेटा कमाए खटाए तला बेगला कोई जरूरी छै बेगला सब हम दिने जाइ छी। बम्बे जाइ छी, गाम घर में काज नहीं भेटै छै। 100 काज छी करऽ वाला जोन रे लाल काका छै, ओकरा जे छै से देखी ग बहुते जे छै लेबर सबके खटबै छै। काम धंधा रहैत ने बजैत बजैत हमर माथा चंगा, लेकिन की बनेबै? खा लेलियै? हाँ, खा लेलियै। खा लेलियै तऽ आइयो काज पर नहि जेबै? हट घर खाली काज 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 पर की जेबै? काज खोजऽ नहि जेबै? हँ, काज पर तऽ उ जाइ छै जे ड्यूटी करै छी। आ अहाँके नहि होइए? टोल पड़ोस के एते अहाँके दोस्त महिमा संगी साथी सब कमाइ छी खोटाइ छै, सबके धिया पुता एक एकटा दूटा सबके छै, आ सबके देखै छी नहिरे ससुरे एकदम दनदनायल छी। अहाँके की माथे भूसा कसल यऽ? अभी हँ? भूसा कस के कम कोन से बात? कम घर देखियौ ने, घर देखे घर मन कथी नहि देखिए? होइए? जेना है जे ठीके है, हमरा कमाए उमाए के नहीं है, हम जब मट्टी लगाबे ला देह में। बाप रे बा, राजा सन आदमी से राज नहीं चलाना अथी करतै तऽ जे कमाबै ने तऽ केना होतै से ने कहियौ। अब जेना होय, हम काम धंधा नहीं करबो। जा। कमाए ला कथी? जाइ। जखनी हम अंगना से निकले छी त ई दुनू प्राणी मैं छै तू ही से बता इधर आ। की हम भेलो कत्ता बौआ? जाइए काज कर, केकरा जे जी हुजूरी करे ला? काज करे ला? कत्ता जे हम काज करे? कहै छै अपन चोकर आन खाए आ चोकर ले हरान होए। अरे अपना एते गो राजपाट देने छौ त तू जे छै से अखन हम तोरा माय बाप छेबे करो जिंदा। आ से कही ना दिन रात खाए दाना पचे राजपाट दई। में मैं ने हरो चलाबऽ पड़ै छै, कोदारियो पारऽ पड़ै छै, पलंग पर देखी बे। चित्ते सुतला से घुटुर घुटुर मुंह में नहि चलि जाइ छै। कनिया, अखन धिया पुता छै। बुझलन? हिनका कथी है? 5 किलो ओहि अंगना से पैंचा, 1.5 किलो ओकरा अंगना से पैंचा, आ एक ढकना नून दियौ ने, एक खुरचन तेल दियौ ने। देखी देखी एकर बोली। पुतोहु छियै। इहे पर मारबै त कभी जे तू मारे है। मारबै। ने हल्ला चिड़का कहै छी जे बाप रे, लोक सुनते तऽ की एहन कहतै? निकम्मा बेटा रहि तऽ बियाह दान नहि करतथिन। देखियौ। केहन घर के हम रही आ केहन ये झोपड़ी में ए उठा के भरि लायल दिन हमरा। भोजन भेट रहल हो, बस खो आ पड़ल रह। अच्छा। ओहिके आगे नहि कहै छियै पूछो। कनिया, ऐ ये एते गो खेती बाड़ी संपत्ति हमरा चाही ने, कल घर बनबे करतै ने। अखन तऽ 8 कट्ठा बिकल है, अखन तऽ शुरुआते छी। अरे कोई एहन बात भऽ जेतन कि ढकना लेके दुनू मतारी बेटा भीख मंगिया। कनिया, की करबै? कर्जा बियांग भऽ गेलै तब ने खेत बेच कऽ अथी कऽ देलियै। आ की कहि रहल छियै? किया तऽ जखन हम कहै छै माय बाप, जखन हम साफ ठौनी लऽ लेबै, जाब ठौस लऽ लेबै, तब तक कमेबे दे, खटेबे करतै। तू चुपचाप खो आ पड़ल रह, ज्यादा दिमाग नहीं लगा की जा बुझली? दे। जहिया ओहो समय एते दिन एते तऽ कहिया देखल की जेतै, हम जे- कमेबे खटेबै। रे। जइया ना कटोरा नहीं रहतो भीख मांगे ला तऽ फेर देखी, कटोरा फेर देखी। किनऽ ला जाइहे तू फेर देखी, कमाए। मारबै कि- एना नहि करू, फेर फेर मारै। हिन तऽ आरो माथा पर बैसल ने छथिन, हिन माथा पर फेर बैसल। ओकरा तू कथी कहै छी? ओकरा तू हिन कथी माथा कहै पर छी? बैसल। ओकरा हमरा तू कथी कहै छी? माथा पर ओकरा बैसल। तू कथी कहै किछु छी? दिन और देखै छियै तकरा बाद देखिए। तऽ कथी करबी? खून कऽ देबही? देख ना तू। खून करबी? बोल ना, देख खून ना। करबी? मार रे। रे। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। क्या बात है? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। बुढ़िया। तोरे ये कहाँ सामने चुरा की? छुगे? ये कहाँ चुरा छुगे? गे धछिया के बेटी गे, तो आँखि तऽ देखबे नहि केली हन आँय? कखनो नहि देखऽ चाहैत रहै छै, नहि खटऽ चाहैत रहै छै। दे बाबू, ना की भेलो कमाई? हमरा देह में, तोरे देह में। घर हाथ में खेला, पैर में खेला, तब ने खेबा भात गोला। बिना खटनी से तऽ तोरा बेटा से मुंह लगबैत रहै छै। उ तऽ करिते पैसा के झिझिया के खाना। जखनी घर में जखनी आबै छियो, सुबह शाम राति दुपहर, हे काम करे ला नहीं जेबै? हे कमाए ला नहीं जेबै? जो जो चौरी पर बेटा आज जो जो बाप छोका होता जा चौरी में न ताश खेलियही, कोनो छौड़ा छौरी के माता रहते चुप ओमे ने। पड़ियही। हाँ? जो कखनो मदारी के खाए ते बड़का जुरत लोल के तऽ टबर टबर करैत रहै छै। लोल टबर रबर। कते मांगल चांगल हमरा एगो बेटा ई कखनो ने मोगिया देखऽ चाहै छै ना जहिया से तऽ एलहुँ एहि तऽ। खोइछा में ल के एना कऽ के बंद कऽ के बौआत न भर गाँव। भरि गाँव बुआइ छै। बुढ़िया गे, खाना के कमाइ बनेबै। छै? एते के बेटा बेटी कमा, बेटा कमाइ छै जे शौख नहि होइ छै हिनका? हाँ, खाय लए बाबा बेटा देलियै हमरा कमाइ। बेटा के कि भुखले गेलै? ठूस के गेलैया, बिना ठूस ले जाइ छै। खीर बनौता, खिचड़ी बनौता, ठूस के तऽ छिटते छी। एना को केना भेलै हन? ना। कहलहुँ कि एना जे छै से आब बुधियलासँ नहि हेतै। कहलहुँ नहि हेतै तऽ हम खेती बाड़ी के टाइम छै, हम चलि जेबै खेत आ दूरा पर जाकऽ गायके सानी पानी लगा देबै। तऽ से कहबै कहबर के कनिया छै, हम केना दूरा पर जेबै? एना नहि होतै। जब बुढ़ारी में हिनका अपना रोटी बेलऽ पड़तै ने तब बुझतै। मनसा नहि कमतै, केना नहि कमतै से देखै छी। कर्जा लऽ लऽ के। ए सुनू सुनू सुनू। के कथी कहै छी? कथी कहै छी? हाँ। देखियौ, हम केना कर्जा लऽ लऽ के लऽ लऽ के दोकान चलाबै छी। अहाँ सब लेने छियै, आइ हिसाब केलियै हन तऽ अहाँके 7020 रुपैआ होइ है। एगो चीज सुनू तऽ, एकटा हमरा लगमे 7020 20 रुपैआ है। अहें लग नहि, कै गोरा लग है? देखियौ, अहें सब देबै तब ने फेर चलेबै। देखियौ, हम कहियो राखने छलियै अहाँके? आइ से कि तऽ हमरो नहि पास रखै किछु छलियै। मजबूरी एलै तब ने राखि लेली। देखै छियै, मजबूरी बौआ है के तऽ तबियत खराब भऽ गेलै, ई पैसा भेजलखिन नहि तऽ कहाँ से अनबै से कहू। हम कहली ने अहाँके अगिला महीना तऽ रोज रोज खोजबै तऽ दऽ देब ने। दोसर आदमी जे लेने तऽ है तकरा देखियौ, आब जे कहियौ गऽ। दोकान उकान आयब बुझलियै? तऽ पैसा लइए के आयब, कियाकि आब उधारी नहि देब। आब जब तक ई पूरा पैसा देबै नहि तब तक नहि देब। देखियौ पैसा के हमरे देखलियन हिसाब तऽ सुनाबै दिमाग लए चकरा एलियै हन गेल जे उधारी नहि देब, नहि देब कि नहि उधारी तऽ हम जेबो नहि करब, बुझलियै? आब नहि देब उधारी तऽ ओहो पैसा नहि भेटत। से हे, बुझि एहनो लियौ कहीं पहिले। बात भेलै? एहनो पैसा कतौ लऽ बात के, भेलै? मतलब उधारी लऽ के आ नहि आँय? देबै? तऽ अहाँके खा के कहियो पचा लेने छी यौ? पचा जेना नहि बोलै लेलियै, छियै, एते तहन भऽ गेलै किया तऽ देबै बोलै ने? छियै, आँय? एते तऽ हैत तब ने देब। कहली तऽ जे ओहि दिन जे एक महीनामे देब लऽ कऽ, तऽ रोज जहाँ जाइ छियै तहाँ हमरा तऽ अहाँके ये, एक ये, महीना सुनू, कहियो सुनू, खतम सुनू, होइ है? एम्हर, एक तऽ महीना दऽ कहियो देब लऽ खतम कऽ। होइ है? अहाँ कहला से एक महीना नहि खतम छओ होइ छै। महीना से लऽ कहबै रहल तऽ छी भऽ उधारी। जेतै। 6 महीना से उधारी लै छी आ साल आ भरि उल्टे साल। बजै छी एकटा अहाँ। हमरे पर झाड़े लए एलियै हन, हम एकटा अभी जाइ छी हमरा ओकरो भेटल हन। पुतोहु के कहला, आँय? ओहो बहुते लेने है। बेचारा रहो सब हो जाए, ओकरा कहियो के नहि जे कथी कऽ कऽ राखि दैया। ओ काका। हाँ। तोरे हम खोजै छलियै। हमरा? हाँ। हमरा खोजै तू छला? हमरा केहन मौगी से तू बियाह करा देलह? अगुआ बनल हँ तऽ ठीक है, लोक अगुआ बने तऽ नीक लड़की से बियाह कऽ दे, संस्कारी रहे तकरा से बियाह कऽ दे है, कि तेहन से बियाह कऽ तऽ सुति उठै छी हट करी हे कमाइ लए जाउ ने, हे काम करे किया नहि जाइ छी, भरि ढेर खाइ छी, हे ना करै छी, ओना करै छी। आँय, ओ हमर बहू है कि के है? कमाइ ला कहै छौ तोरा? तब की, दिन राति बुझा जते हमर माय ने तंग करे तेते बुझे मौगी हमरा तंग करे है। कमाइ ला? तब की, आँय, ओ हमर बहू है कि हमर माय है? नहीं, हमर नहीं, दादी है? ई ई ई ई ठीक बात नहीं छै। अरे तू कमाए वाला छै? हाथ देखी, हाथ तऽ तोहर टेढ़ छौ। ऐं? हाथ किया टेढ़ हाँ, पैर रहतै? टेढ़ ए, छौ। ए, हाँ, जादे हमरा लूल बिगाड़ के लांगर नहि मारा छै। जे कहि देलियै अहाँ। हाँ, पढ़ल लिखल नहि छै, पढ़ल लिखल कोरि नहि छै, तोरा कोइ थोड़े देतौ काज। आ तोरा कहै छौ काज करै लए? हाँ। रे लूल लांगर के कोइ काज दै छै? ऐ, जाइ छै हम समझा देबो ओकरा, नहि कहियौ लूल समझा लांगर दा छै। नहि तऽ हम छोड़ि हाँ, देबै। जे लूल लांगर छी तू, कोरि छी, हाँ, पढ़ल लिखल नहि छी, सएह ने? मुँह सम्हारि के बोला जे कहि देलियै अहाँ। मुँह सम्हारि के बोला। हमही मुँह सम्हारि के सीधा बजियै? सीधा बात बोले, लूल नांगर छै, हैं? नकर छै। अरे नहीं। हमर मर्जी है, हम नहीं कमाए, बैठे के खा। बैठ तोरा के करा खा। दी अथी फटे है। राजा महाराजा तऽ बैस कऽ खेबे नहि केलै आ तू कते जमीन हम छौ बैस रे? के खेबै, जते हेतै तते घर घरारी बेच देबै। बेच तैयो बैस के देबही? खेबै। हाँ, कतौ डेरा डंटा लऽ लेबै, खेबै बैस के, हमरा नहीं कमाइ के है। कहलकै कि ओ जखन नाश हुअ के पहर अबै छै ने बौआ, हाँ, तऽ ई जे छै से भ्रष्ट भऽ जाइ छै। देखा, जादे हम तोरा सामने में नहीं बोले ला चाहे छियै, सिर्फ इतने रिक्वेस्ट कर हाँ। कि जाके ओ मौगी के समझा दा। हाँ। अगर तू नहीं समझावा, जादे जी अभी तो मारबे पीटबे करै छियै। हाँ। जादे जिद करते तो छोड़ देबी हम, कहि देबी हम। छोड़ि देबही? रे रे देखी, छोड़ि कऽ छोड़ि देतै, छोड़ि देतै ई। कहू तऽ, एकरा नौकरी करै लए कहतै, कमाइ खटै लए कहतै तऽ कहै की छै, हम ओहिना बैस कऽ गुजारा करब, बैस कऽ गुजारा करब। बाप जेहो 10 कट्ठा जमीन टिकेने छौ ने, सेहो बिक जेतौ, रोड पर भीख मांगबै। तंग आबि गेली सब। काल्हि परसू महीना भेल। ओ काका, सुन। की? तोरे घरे पर गेल छलै बेटा तऽ कहलकै हमर पप्पा हियाँ हेबे नहि है, आ देखा गाँवे मे छह। हँ, गेल छलियै कहीं, आबिते छियै। हाँ। की? मतलब तू घूमत रह ने? भेलै की बात? आ ओते उधारी खा खा के आबै छह, शिखर गुटखा खाइ छह, चाहियो पिए छह, हर चीज करै छह, आ पैसा जते जमा मोट जमा भऽ गेला, कहिया देबहक? अरे मोट जमा भऽ गेलै तऽ पाइ मिलतै कि नहि मिलतै? तऽ एना स्टेंडरी जमाबे से होतै कि देबह पैसा? तऽ बेज्जत केला से हेतै? हैं? और ई नहीं तरीका टोकबे तऽ भेलै? देबह कहियो तू? हैं? देबै कहीं नहि, एना कहियो काज लगे मुंह खाए खेला जाए तो तऽ लाबा, अभी लाबा। अभी ला। अरे कोन चीज हिसाब हिसाब होतै? के लिए हम 4560 रुपया। 4000 है, 5000 है, अगला महीना में पेमेंट क्लियर कर वो सब अगले महीना देबह तऽ फेर हम ई में दुकान चलेबै केना? कतऽ कतऽ से उधारी दे। आनि ओकर आनि कऽ हम हिसाब लिया सामान भरबै। हैं? तऽ लेबह केना? नहि तऽ आब नहि देबह, आइ दिन से एबह तऽ अपने घुमा देबह, अपने देबह। देबह, घुमा दे। किया अपनो एतऽ दू चारि गो के लइए के तऽ दहक हो। अरे शिखर की भऽ गेलै दहक तऽ तऽ? पान दहक। उधारी लोग खाए तऽ 6 महीना लोग बर्दाश्त नहि करे? 6 महीना के बर्दाश्त करता हो? दुकान वाला को 6 महीना बर्दाश्त करे? बर्दाश्त करे नहीं तऽ तोरे से ना। कहि देलियै हन, ई एक कहि दू देलियै, सप्ताह में कहि दऽ देलियै, दिहक। कहि देलियै। बुझला? बुझलियै, हमरा याद है हिसाब को, टोटल पैसा अगला महीना पेमेंट कर देबै। তুমি हल्ला करो कोनो बात, जहाँ तक टोक देने, जहाँ तक टोक देने। हाँ, उधारी खेन जते जा तऽ पैसा रखने से तऽ ठोकबा नहि। ओना में ग्राहक टूटे है। ग्राहक टूटे, हमर ग्राहक जुटले रहे हम दुकान हमेशा। छोड़ देबै दोसर। अरे बाप रे, तगेदा करे कालू पर। ए तऽ तगेदा उधारी खेबा तऽ तगेदा नहि खेबे? ए, नगद दुकान दोसरा टूटे। होता खेबा, उधारी हमरा होता? दुकान टूटे तो ओना का रास्ता पर टोल कर तू। जा जा। बुझलक? आ हमरा ज्यादा पैसा लागत एक दू सप्ताह में दैये दिहऽ, बुझला? एना कतहु बजनाइ होइ छै? आँय बौआ, बुच्ची गे, एम्हर आ, एम्हर आ। मौसा, गोर लगै छी। खूब खुश रह। की हाल चाल छौ गे? बड्ड नीक। हम साल कहाँ छियै मौसा, हम तऽ खुशी से नाचै छियै। देखै छ हैया, हे कोरोबत्ती बचि गेलै, एहि पे के टाइल्स से उड़िया गेलै, बुझलहुँ? नीक नहि होतो, पिलुआ फरतो नेंगरी वाला। हे। से कहि दै एना छियै। किया बजै छै? ना अपना बेटी सबके तऽ नीक नीक कऽ देलहु, आँय? अगे तऽ हम बुझै छलियै हमरा हँ जे फसिया कोढ़ि देलै। निकलतै कहि आँय? निकलतै बाप के एकटा बेटा छलैया आ 5 बीघा माथ पर जमीन छलैया तऽ पता होतो ना कि कते बा बचल छी अखन आँ अगे अब बेचने जा रहल छै तऽ की करबै आँय काज करऽ नहि चाहै छै हमरा मिललै तते हमरा संगे जे हमरा कहै छलै जे आब की कहियौ तोरा हम कहबा की तोरा मनसा में तऽ खोट रहो तोरा मनसा में तऽ खोट रहो हमरा अंगना में तऽ मन तो तोरा झरुआ के भगा देती लेकिन मासा लगै छै रिश्ता में बुझला अच्छा सुन ना एते नीक कथी नहीं लए होतो करै छै? एते कथी हमरा दुख पड़ल है निकम्मा से कोढ़ी से तू अरे हमरा बियाह कमेबे करा करते देला। कमेबे करते आँय? हम समझेबे कोढ़ी ओकरा। माकू रहती अनहर कना रहती तऽ लोक के कहतियै कि जे चल हमर घर वाला कोढ़ी माकू छी तऽ हम अपने कमा के चाहे हम दुख कऽ के काट के रहै छियै घर में लेकिन सोच छै से हमरा लोक चोते चोते थूक धरैया आँ लोक के देखै छियै घर चिंता वाला तऽ कमाइ छै हमरो खोटाइ छै होइए घर दुआर बनाबै नहि छै कमे जमीन नहि जथार दै छै कमेतै तऽ कतऽसँ घर दुआर बनेतै जमीने ना से कथी तोहर हेतै करेजा जुड़ाइत होतो ले हमरे कहै छै तो तू जान करेजा। बुझ के कैलहू ना हैं? जान हैं? बुझ के हमर बियाह करल है से कोई तोहर अपन करेजा बेटी के एना जुड़ाइते करतै होतो। गै? हाँ, हैं? कोई करतै तो कैला ना हैं ककरो बियाह दान में नहीं पड़े के चाहिए पड़े के हाँ, चाही तऽ नीक घर पर कराबे के होइते चाही छै बुझले नीक भऽ गेल तऽ आगुआ के जय जयकार आ नहि नीक भेल तऽ आगुआ के तो जे हमरा बाँस नीक करा करू देले रहता ना तऽ अखन फट से की करतियो तोरा मलाई मार के चाय पिया देने रहतियो लेकिन मुंह नहीं छो बारहल खाए वाला मुंह छो चल जा जेम्हर से अयला हाथे मरे बुझला ठीक छै जे होइ छौ जे हमही दोषी छी हाँ, तों एहि दोषी दुआरे छह। लोग आइ काल्हि नहि ककरो बियाह करबै नहीं करो छै तऽ ककरो बियाह नहीं आँय? होतै हाँ भागिए के उड़े के करै छी कि नहीं करै छी लो अच्छा ठीक छै जे करऽ के छौ कर हाँ जा हाँ। नहीं कहै छी कि दोनी सारा दुआरे करा देलक निकम्मा से आ बड़का आयल पंचायती करै तऽ सुना सुना हिनके खोजै छलियन की हिनका घरे गेल छलियन हमरा घर गेल छलियै? हाँ जा हम अंगना में रहबे ने करी अहाँके कोन काम जरूरी पड़ल कथी लए गेल रही हमरा घर अरे कोन काम जरूरी पड़तै से पहिले कहौ गेल छलियै सजमनि बिया ला तेना कनिया बजलै जे सजमनिो बिया ई तऽ छेबे सजमनि के नहि बिया केलखिन, से हटिया पहिले पेठिया कहौ। पर से लैबै कि हमरा घर में सजमनि के बिया उपजै छै किया जान गेलियै पर ना। पड़ोसनी घर में रहै छै तऽ लोक आबै नहि छै पिछला साल हमरा मांगै रहै लए। छप्पर पर हैं? सजमनि जे गेलियै सजमनि के देखने बिचा ले। रहियन ताहि दुआरे गेलियै सुनत पहिले ई कोनो बहाना से अहाँ गेलियै हन हमरा बहाना से कथी गेलियै हन एना कैले बाजै छथिन बाहर हमरो अंगना जाइ छथिन तऽ बहाने कऽ कऽ जाइ छथिन ई तऽ की बाजू ने कनिया खूब काने बाजै छलन एकदम छलन जेना अनशन पर लोक बैठे छै तेना बेचारी एक तऽ छेबे करै जकर मर्द नहि कमाइ छै ओकर मौगी गिरथान नहि होइ छै आ जकर मर्द कमाइ छै ओकर मौगी बहुत लक्ष्मान होइ छै बुझलखिन है तऽ अहाँ तऽ कहै बेटा कि के चतुराइन बेटा है के जे तऽ कहै छन चतुराइन ई बुझै छियन जे बेटा के कहै छन जे कमाइ लए देला तऽ कैला ने जाइ छन कमाइ लए से पहिले हमर कथी बेटा लए काम कहै करे आ छन, नहि आँय? काम करे तऽ उ हम अच्छा। जानबै कि अहाँके ओहि लए कथी लए अखर होइए हमरा नहि कुछ होइए कमेतन बेटा हिनका ले आइये। नहि कमेतन हिनका ले एहन लेकिन काम ई जे जाइ छै सुनू। ई जे बाजै छथिन की? सब कहल ने पुतहु कहल करे ई तहन कहलियै पुतहु के ने, कहलकै, ई पहिले कहू जे अहाँके हाँ। काम काज नहि भेटैए इएह हाँ, अंगने किया अंगने नहि घर काम काज दोसर के भेटत? पुतहु लग अहाँ अहाँ हमर जाइ जाइ छी छी काज लाज करै शरम लए, नहि होइए, हमरा किया लाज लाज शरम शरम तऽ अहाँके देबैए? नहि होइए, लाज शरम अहाँके नहि होइए। लाबड़ी चारि चुगली एकटा पहिले लऽ कऽ इएह जाइ छी, एकरे एखन चालि पर अहाँ हमर नहि पुतहु। देखै छियै, चुगली लाबड़ी तऽ अहाँ छी। हम किया ने चुगली भट भट करैए कहै खाली। छलै, इएह अहाँ जे हमर हमर पुतहु पुतहु ओहन रहै, आ से चुगलैया चुगली लड़ाइ कऽ कऽ तऽ हमरा पुतहु घर लेने गिरी। छै आ पुतहु के देने घर फटलाहा के साड़ी तऽ। पहिरै लए। जे फटलाहा साड़ी निहाल पहिरै लए, फटला साड़ी, सब की फटल अहाँके दी चाहे रहितै। पुरान दी, ओहिसँ पुरान किया दी, देबै तऽ लोक कहत नहि, अपने छमकाबै ओकरा नहि देबै पेन्है लए तऽ। कुटनी गै छै, कुटनी, बुकनी छिटने गोरे छै। बुकनी छिटबै तऽ कुटनी एहने ने मौके कहै छै, घर बिगड़ी। मिरचाइके बुकनी हाँ? छिट देबै, भकभका जाइ केहन अथी छै? बढ़िआँसँ। एते अथी करबै तऽ दोसर दिन अगर अयबै तऽ बढ़िआँ से खचारि ए, देब। खचारि देब तऽ हाँ। अहूँ बढ़िआँ से चीर कऽ खचारि बना देब, बढ़िआँ से देब, फाड़ि देब, भरता भरता छै। अथी कऽ ए, देब। हमरा हाँ। ससारि तऽ हमहूँ एना कऽ बढ़िआँ से ससारि देब। के केहन बुझै छै, ससारि लबड़ी, कुटनी, मौगी आयल हमरा घर के मौगिया मार देब, छमकी कहाँ। नीको बात लोकके लोक कहै छै तऽ झगड़े करै छै एनाहिते। यौ यौ की अहीँके खोजै छलहुँ की, बुझलियै कोनो काज हमरा से रास्तामे अहाँके माँ भेटलखिन हँ बुझलियै तऽ कनिया खूब कानैत बाजै छलै तऽ उएह कहलियै हन जे की कहै छै जे बौआके किया नहि समझाबै बुझाबै छथिन जे कमेबै बौआ तऽ अपना लए कमेबै कि हमरा लए कमेबै से पहिले कहू एहि मायके कमा कऽ देबै एहि कनियाके कमा कऽ देबै कि नहि हमरा तऽ नहि देबै आ से जे कहलियै ने ताहि लए झगड़ा केलखिन अहूँ कहू एहन नीक तऽ बात ठीके तऽ होइ केलक अहाँके आँय? अहाँके मारलक नहि जे छोड़ि देलक हमरा बुझलियै ने मारत अहाँ जे एहन आँय? बढ़ल चढ़ल बात हमरा आइ मारत बढ़ल तऽ चल मायके किया छोड़ि देब आइ से पहिले हमर कहू मर्द ने। के मर्जी हम अपन हाँ। कमायब चाहे नहि कमायब तऽ अहाँ ओकर ठीका रखने छियै सुनू ने हमर मर्द के मर्जी ठीका नहि रखने छियै लेकिन नहि जे लोक कमाइ जे छै तऽ टोल अहाँके पड़ोस अङ्गनामे मे जाइ छी देखै माँगै छै, लए, हम? हमरा अंगना में किया जा मांगे लए फेर? हमरा अंगना जा मांगे लए तऽ अहाँ हम देब से पहिले कहू ने उहे ने कहै छी, आँय? हम अपन नहि लेकिन कमाइ छी, नहि सुनू कमाइ पहिले, छी। लेकिन कनिया जे बाजल है तऽ हमहूँ जे कोइ ककरो कहब जे हमर घर वाला एना करैया ओना करैया तऽ हमरो साउस के ससुर के लोक कहतै बुझलियै कनिया हमर तऽ अहाँके काल्हि कहलक हन खिस्सा? हाँ, खिस्सा की की कहतै गेल छलियै कनि सजमनि बिया ले हमरो अंगना में कुछो नहि रहै छै तऽ अहाँ सब नहि जाइ छियै तऽ कहलियै हन कनिया तऽ यानी आ मौगिया पूरा गांव में प्रचार करे लगले कि हमर से नहीं कमाए है निकम्मा है काम कोढ़ी है काम देखियौ चोर है प्रचार करे के की भेलै बेचारी के अच्छा, अच्छा, दुख सुख समझ छलै गेलै, से समझ बजलै गेलै, जाउ, हन, से कहू जाउ, अहाँ पहिले, जाउ। आँय? हम बुझि हम गेलै तऽ बात जेबे करै छी आइ हम मौगी के अहाँ देखबै छै घरे घर पर जायब, जाके से बढ़िआँ पहिले जकाँ कहू थूरि ने, दै छै, देखू, रुकू। थूरि दै छै तऽ थुरियौ अपना बहू के सुनू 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 की कहै छथिन की कहबै अरे आब कहऽवला कोनो रहलै हैं आब तऽ देखै छी जे टोकबो नहि करै छी तऽ टोकबो नहि समधि सौर भेलखिन समधि हमरा सौर पुतोहु के भेलखिन। मौसा भेलखिन तऽ समधि तऽ रास्ता पेरा हम कथी टोकिए अयथिन अंगनामे चाय आर हँ, हेतै हँ। चाय आर पीथिन तकर बाद बात हेतै पुतहु तऽ झरुआ कऽ भगेलक हँ अहाँ कथी करब लठिया कऽ भगायब की की कहूँ हमरा पुतोहु के से टोला मोहल्ला के गांव के सब मौगी सब चुगलैया कुटनैया सब सब चढ़ा बढ़ा देलकै हन से पता नहि हमर पुतोहु लगै छै कि जे चारि हाथ धरती ऊपरे से रहतै धरती में लाइते नहि देतै ने हमर बात सोहाइ छै ने हमरा बेटा के कखनो देखऽ चाहै छै हमरा एकटा कहू बेटाके बियाह नहि भेल छल आँय तऽ हमरा ओहिठाम जा जा कऽ हमरा दरवाजाके माटि कोड़ने छलहुँ जे कतहु बेटाके बियाह करा दिअ बेटाके बियाह करा देलहुँ जे दान दहेज मंगलियै सबटा दिया देलहुँ सुनथिन समझी केकरा के नहि छै से बाल बच्चा के बियाह करा दै छै तऽ एक एक उपराग दै छथिन आँय? उपराग ई कोनो तऽ बात हम भेलै? देखियौ उपराग नहि दै छी बेटा जे कोढ़ि बैसल अछि बेटा नहि कमाइया अहाँके घरवला जे नहि कमायत तऽ अहाँके मोन केहन लागत आँय? सुनथिन अखन हमरा बेटा के माय बाप खुट्टा छेबे करे अखन हम द छेबे देखियौ, करे गै तऽ माय, कमेतै गै कथी लए? माय। आ उ संपत्ति जे छै हमरा दोसर तेसर है, कोनो बेटी छै कि बेटा छै खुट्टा आँय? सबके खुट्टा रहै छै आ खुट्टा तोड़ में खियाइतो छै खियाइतो हाँ छै आ समय अबै छै तऽ धक्का मारलक टूटि गेल अच्छा छै ओते जे छै चुगला रहै जे छै से कुटना नहि नहि अथिन कुटना जेना जकाँ। मर्दावा से एना जे छै से मौगी सब कुटनी सब रहै छै कुटना मर्दावा आबि के अथी बेटा के कहियो कमाइ ले बुझलियै करैए। सुनू हमर बेटा नहि कमेतै तऽ अहीके संपत्ति में जाइए हक लै लए आ कि अहाँके घर से कोठी कोठी अन्न आबै छै जे हक कराबैए पूरा लगै छै छाती फटै छै मलार गाय छै हमरा बाप बेटा रे, के एहि देखल दुआरे देखल कहै छै बज्जर खसुआ पहिने आ कि जकर बड़की छुलाय तकर छोटकी हरिये में खाय कहियौ तऽ बेटाके कमाइ लए कहतै ताहि लए जे कहलियै तऽ कते पिन पिना कऽ लगलैए दुनू माय बेटा तेहने छै ठीके बजै छलैए छोरी ठीके कहै छलैए एहनो जुलुम होइ छै नीको बात कहै छै सुना तू की जुलुम भऽ गेलै जुलुम की हेतै से कहत पहिले आइ काल्हि जे छै सर समाजमे कोनो नीक बात ककरो कोइ कहैवला छै से तऽ जुगे उल्टा है जुग छै कि नहि हाँ, उल्टा हाँ, हाँ। आँय गेल छलियै मंगला अङ्गना अङ्गना गेल छलियै ओ कनिया मंगला नहि जाइ छै कमाइ खटै लए देखै छै गाम घरमे बौआ छिछियाइत रहै छै हरदम भरि दिन तासे खेलैत रहै ओ। वएह ने जुआ खेलैत रहै छै ताश खेलैत रहै छै कोनो काज वएह धंधा नहि छै काम धंधा वएह ने कमाइ लए नहि जाइ छै तऽ नहि कमा कऽ दै छै घरवालीके तऽ ओ कनिया केहन रहतै आँय तऽ से कहलियै हन मायके जे देखथुन एना एना बुझेथिन समझेथिन नहि जे नहि जाइ छनि बेटा कमाइ लए माय ओकर लड़लै हन मने माय कहितै ने जे हँ कनिया नहि जाइ छै समझेबै बुझेबै आओर लड़लै हन माय मतलब सर पर चढ़े नहि आरो जे सर काम धंधा पर नहि चढ़े कर नहि हमरा कहै छै दोसर दिन अंगना नहि जायब नहि तऽ हम खिचारि देब अगर खिचारि देतै लोक एकरा छोड़ि देतै कहले मरला अहाँ जे मरि जेबै तऽ बेटा के की दशा हेतै जानै छियै अपना हैं? अपना केहन सुन्दर साड़ी पिन्हने रहै छै आ पुतोहुके जे साड़ी देखथिन तऽ किछु नहि फुरेतनि तब मंगला जे मिललै हन आ मंगलाके जे कहलियै हन जे कथी लए एना करै छियै यौ से कमायब खटायब तऽ हमरा दऽ देबै लऽ कऽ कि कनिआँके देबै मायके देबै अपनेके देबै लऽ कऽ कहै छै आँय हम कमेबै नहि खटेबै किछु करबै नहि करबै अहाँके कोन मतलब है आ जाइ छियै तऽ मारबै पिटबै तऽ अपना बहूके मारू आ पीटो किछु करू एहिसँ हमरा कोन मतलब अछि ओ कोनो मतलब नीक बात कहला आँय? से बुझलियै वएह अहाँके ने। उल्टे अहीं झगड़ा करत बुझलियै? झगड़ा करबे करै छै कि आओर कथी कहतै से पहिले नहि कहू कुछ ने। आइ के जुगे आँय? उल्टा छै नहि कुछ कहियौ हँ बुझलियै नहि कहबै जाउ बुझलियै अपना काज धंधा देखू। एहिमे के फँसत चुगली भरि गाँव में झगड़ा लगे ने की, मंगल बाबा बाप रे, मिल गेलै हम तऽ भेट देब तऽ कहबे करबै कोनो बात की आ चुगली काकी जे नीक बात कहलक घर पर अहाँके तऽ ओकरा कहले हेतै दशा दशा किया नहि करबै आँय? ओ तऽ मारलियै ने बुझियौ छोड़ि देलियै तऽ ओकरा मारि लगतै ने तभिए ठीक रहितै हमर माइयो झगड़ा केलकै हन हमहूँ झगड़ा केलियै हन अच्छा ई बताउ अहाँ कहलक कमाइ खटाइ लए तऽ कोनो जुलुम कऽ देलक हम किया कमायब आँय? किया कमायब हम शरीर तऽ अपन बाप बैठाए मायके के रखब सम्पत्ति पर गुजर करबै बैठ के खायब हँ तऽ की हमर बाप आँय? माय तऽ हम अपन अखनी सम्पत्ति तऽ पर पाँच हाथ अहाँ घर बनायल नहि पार लगल हन आँय? अरे घर और हम टुटली कथी मरिया लए मे रहै बनैयै? छियै हँ रहबै आँय? दिन हमर कटि जाय बस भऽ गेलै इएह बरसात मे तऽ सोहा भऽ जायत अहाँके बुझलियै अभी- मतलब अहाँ सेहे बात कहै छी अरे हम तऽ नीक आँय? बात कहै छी, अहाँ अहाँ गैर बात सुनै के अथी करै हम छी नहि से गैर बनै बात छी कहै आँय? कमेबै तऽ दू हमर दऽ मन के देबै मर्जी हम कमायब की? चाहे नहि कमायब मन के मर्जी तऽ बहु कह भौजी ठीक काले ठीक, रहे काले जरा नहि। हमर ई अपना घर में टेटर जाइ छी निहारे ला की होय नहीं होय हाँ, अपना कते खाइ छी नहीं खाइ छी की करै छी नहीं करै छी, हम जाइ छी कहै ले अहाँके तऽ गुदू रसम गाँव कमाइ नहि भरि दिन ताश खेले हाँ हम खेलबै जुआ ताश खेले है। बैठ के हैं? सुता रहबै भरि दिन बैठ अहाँके के गेला फटे अहाँके गेला आठ तेल कट्ठा जरै जमीन- धीरे धीरे जमीन बिकल जाइ है सब बेच देबै घरे घरारी बाल बेच बच्चा देबै बाल बच्चा तऽ कहाँ से रोड पर ए, बाल बच्चा रोड भीख पर मांगे केला ला? जेतै, रोड पर केला हैं? जेतै? भीख मांगे ला बाल बच्चा भीख ओला मांगे सोचते ला लोग जेतै, ओला हैं? सोचतै। ई हट्ठा कट्ठा देह लके चुपचाप चलि जा पढ़ल रखे लिखल। तऽ मुँह कान फुला देबै हे रे, मुँह इज्जत कान बच्चा फुलाबै, बड़ नीक आदमी बात छै, करत। श्रेष्ठ इज्जत करै छै तऽ हम सब इज्जत इज्जत उतारि करै देबो छै। हम देखै छियै जाकऽ जमाने नहि रहि गेलैए सुनो सुनो तऽ कथी जमाना नहि रहि गेलै की भेलन अरे की कहब काका गोरो नहि लागलियन आइ काल्हि ककरो बियाह तियाह करेनाइ जे छै ने हँ आब एहि युगमे ककरो बियाह करेनाइ बुझियौ तऽ सबसँ बड़का फसरी लगानाइ या पाप लगानाइ छै की भेलन से अरे मंगला छै ने हँ ओ की पूछै छथि तऽ मंगलाके बियाह हमही ने करेने छियै इएह करेने आँय रहथिन तऽ हमही ने करेने छियै दोसर के करेने छै ओ कनियाँके आँय? आ मौसा इएह लगथिन? हँ हम ओ। हमही ने मौसा लगबै देखियौ आब कहलियै जे लड़का जे देखऽमे नीक छै हँ। पढ़ल लिखल छै आ जमीनो जायदाद ठीके छलैया हँ। आँय दौड़ दौड़ कऽ जाइ छलैया कि हमरा कतहु बियाह करा दिअ हँ बेटाके आ करा देलियै आब छौड़ाके नहि कमाइ छै तऽ कमाइ लए कहतै ने ओकरा तऽ कमाइ लए सुनत तऽ से जे कहै छथिन तऽ हमहूँ एक दिन घरे गेल रहियै बुझलखिन तऽ हिनकर जे छनि ओ के हेतनि हँ। सारा अथी के हँ, हँ। बेटी हँ। कहै छै मने मौसा हेथिन हँ, सरबेटी छै। सरबेटी भेलन हँ। सरबेटी भेलन तऽ की कहै छै हमहूँ गेलियै तऽ ओ हमरा कहलकै देखियौ नहि कमाइ खटाइ छै फलाँ चीज हम कहलियै ठीक छै हमरा सबके भेँट घाँट हेतै ने तऽ समझेबै बुझेबै जे किया ने बौआ कमाइ छी ओकर माय जे भेँट भेलै चमचिकनी जे माय छै से माय की कहै ए कमेतै हमर बेटा नहि कमेतै हमर बेटा अहीँके जरूरी है ताहि खातिर हमरा संगे एतेक लड़ाइ केलकै जे की कहै ओ अच्छा। जे मंगला भेँट भेलै मंगलोके कहलियै यौ बौआ नहि कमाइ खटाइ छी अहाँ माँके कहलियै एना एना कमेबै अहाँ हमरा लए कि अपना लए कमेबै हँ जे ओहो बात लड़ाइ केलकै जे बात तोरा संगे भेल से हमरो संगे अरे हमरो देखू। भेटल छलैया हँ आ कहलियै से बाप रे बाप चारि चारि हाथ कुदै के जेना बाप रे मिरचाइ लागि गेलै की मिरचाइ लागि गेल तऽ आ बढ़िआँ से छौड़ा बना के देलक कहलियै मिरचाइ। छौड़ा कहै छै जे केहन कनिया हमरा गरा में के बान्हि अच्छा देलक कुमार ठेला हैं? पड़ल रहतै हरदी चून लागि दिए तऽ बिहान नहि होती है से कहत पहिले अखन खाली गाल बजाबै छै हम तऽ हैं? तंग आबि गेल छी वएह लेकिन ने। देखै छियै किछु दिन आओर देखै छियै किछु ने किछु उपाय तऽ करबे करबै हँ ओकर उपाय करथुन नहि ओ नहि किछु बेचारीके उपाय करबे कान करबै किछो कहै छै ने मन एकदम बढ़ल जाइ मन बढ़ल जाइ कहाँ गेलै गे कहाँ गेलै गे तो चुगली के कथी कहलियै ने बैठा के खिस्सा किछो नहि आँय तोरे हेतै चुगली हमर रास्ता में घेर के हमरा कहै छल की कहली आब घर के बात तू बाहरो आब करे लगली एहिमे कहऽ के कोन बात छै अहाँ नहि कमाइ खटै छी तऽ लोक अहाँके नहि देखैया गाम घरमे हमर मन के मर्जी हम नहीं कमाएब हमरा घर में की होए घटी कु घटी आब तू गांव में प्रचार करे लगली हम गांव में प्रचार प्रचार किया कर करबै के बाजे आ कोन बहुत रे रास्ता रात अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप बाजे करबी तू गांव में प्रचार कठवा सही में कथी ला पीटे लगली रे? पिटबै तऽ कथी कही आँय? ई चुगली जे है रास्ता में घेर के हमरा की कहे जे नहीं कमाई खटाई छै कनिया कनै छलै कन कन के हमरा कहै छलै एना एना किया करै सुन, छै आँय? तोरा जे ई पहिले डंटा रख तऽ बतबै छौ तोरा चुगली चपाटी करै छौ जेन्ने जाइ छै तेन्ने हमरो रे लोक चल रास्ता पेरा चलऽ दैया सबटा कहै छै कि तोहर बेटा जे छै से एकदम कम करनी बना कऽ रखै छै अगला जीवन केना चलतै जमीन जथा बेच बेच कऽ केना चलतै ई बात ठीके कहै छै एने सुन एने सुन तोरा जे सब जमीन बेच लेबही आ मुँह चसकल हाथ चसकल रहतौ तऽ केना अगला गुजारा जैतौ ठीके कहै छै देहमे माटि लगा मंगला तू ई बात कहै छी आब तू केना चेंज भऽ गेलही हम केना चेंज देखी एगो लोक कहै छै तऽ बात मानै छै एगो कहलकै दूगो कहलकै सब कहि रहल छै इएह बात जो तू काम काज कर गऽ देखै छी दुनिया के लोक के सबके सएह बेटा जाइ छै काम करे ओहो कनिया कोनो गलत नहि कहै छै हम बेचारी नहि के जेबो पीटै काम छै करले एते दिन से हम कमेबे नहि केलियै आब काम करत हमरा लाज लगतो नहि लाज लगतौ मानि लिअ हम जिंदा छै तऽ अखन लाज लगतौ अखन मरि जेबौ तऽ केना गुजारा जेतौ ठीके कनिया कहलकै कनिया अहाँ नहि कानू अहाँ जे कहि रहल छी अपना भविष्यके लेल ठीके कहै छी हम नहि बात बुझलियै ताहि दुआरे अहूँके हमहूँ चारिटा गारि दै छी आ बात कहै छी जैते काम करै लए समयसँ अहाँ एकरा जे छै से खाय लए पी लए बना देबै आ जैते अपन नाश्ता कऽ कऽ तू काल्हिसँ जे छै से चलि जो काल्हि से कथी अखने से ला ला अखने से बेग तोरो जब इहे मर्जी हो ना कि हमर बेटा कमाई खटाई तला बेग ला कोई जरूरी छै बेगला सब हम दिने जाइ छी। बम्बई जाइ छी गाम घर में काज नहीं भेटै छै 100 काज छी करऽ वाला जोन रे लाल काका छै ओकरा जे छै से देखी गऽ बहुते जे छै लेबर सबके खटबै छै ओ ठेकेदार के काम करै छै ओकरा जन मजदूर के हरदम काम होइ छै जो पूछी गऽ अगर एतऽ नहि काम हेतौ ने तब तू बाहर भीतर दिल्ली बम्बई जइहे ठीक है हम जाइ छौ पूछे ला आ ओकरा कहि दी घर के बात इधर से उधर नहीं करे जो जाइ ने। छी जाइ छौ काम करे ला। कनिया कहै छै अपन घरके घटी पर घर हँसी लोक लगन बजबै तऽ लोक नहि कहत हम कहलियै हन समझा देलियै आब समझि गेलै जैते काम करै लए आ अहूँ जे छै से ककरो कोनो कोनो अथी मौगी छौरी लग नहि ककरो कुछो बाजब ठीक जाउ देखियौ केना केना अथी करऽ लगलै हम आबै छी कल पर से हाथ धो कऽ खाना निकालू।